मोरा दुनू भाई के नजरियो न लागे, मोरा दुनू भाई के नजरियो न लागे। देख देख गौआ सब जरन से भागे, मोरा दुनू भाई के नजरियो न लागे। भैया। हाँ बउआ। अपना दुनू गोरा सम्मिलित छहक तऽ गांव के लोग सब जरन से एकदम की से की बाजैत रहे। गांव वाला सब डाह की होय। चोरै छै। हाँ। से दुनू भाई भाई के कते मिलत छै। से देखक न, अपना सबके बाबू मरलै तऽ की कहि के गेल छलै से बौआ रौ दुनू भाई सम्मिलित रही है, कुछो बीत जाओ अलग अलग चूल्हा नहीं जरै है। ताहि दुआरे न बाबू के आज्ञा के पालन करै छियै। करबै नहि केना, केना तो बाबू कहने छलै ओकर तऽ करैये पड़तै। ओनाहितो एक बाप माय के कोखि के छी अपना दुनू गोटा, हाँ। तऽ झगड़ा लड़ाई कथी लए करू? आँय? ओ झगड़ा लड़ाई केना होइ छै? आ महिले सबमे भऽ गेल, दू हाँ। कोखि के रहै छै आ दुनू मे पटबे नहि कयल। ताहि दुआरे कहै छै भैया, हे कुछो भऽ जाय लेकिन अपना दुनू भैयारी एके ठाम रहब, एके ठाम से तऽ चूल्हा एक जरायब। जगह रहबे करबै। भगवान से तऽ इएह मनबै छी, कहै छी भगवान के, हे भगवान दुनू भाई के सम्मिलिते राखी ह, कोनो एहन तरह के बात नहि होय जैसे विवाद भऽ जाय आ दुनू भैयारी अलग अलग भऽ जाओ। एहन कहियो नहि दीह भगवान मती। चला एहन मती किया देतै? आबा भैया, आबा आबा जल्दी से। हैया, हैया। हाँ। कहलियै आते रखबा? हाँ, आते राखि दी। रखा रखा। हाँ देखा मालो जाल के देख ले छियै तनी की एलिया। कहलिया भैया। हाँ। जाना तऽ घर पर नाश्ता सब केने जाबा ना, जाना हम माल जाल के हैया कनी सानी सब लगा दै चल ना दुनू गोरा एके बेर खा ले। ए, एके बेर? हाँ, हाँ। देखिया कहलिया तू जैता अपन के खाना पीना खैता अपन, हम तऽ अभी फेर पाछे से आबिते छलियै ना। ठीक छै बौआ। जा जा, हम आइए सानी तो सब तू वहाँ लगा तगा के। हाँ हाँ, हम सानी सब लगा दै छियै, गोबर करसी काटि दै छियै, तकर बाद हम आबै छियै। रह रह। आलू बैगन के तरकारी तै पर घी लागल सोहारी, आलू बैगन के तरकारी तै पर घी लागल सोहारी, सैया खेथुन अरब जेथुन मनवा डोलतै ना, आ कखनो साइड में जाके कान में I love you कहथिन ना। वाह, क्या हुआ? जुआनी में I love you कहबे ने करै छलै, आ बुढ़ारी में करै छै I love you. बुझो, हाँ। हम की सपना देखली कि हमर घर वाला बैगन आलू के तरकारी रोटी खा के हमरा I love you कहती, लेकिन सारा सपना तोड़ देलक। केना ने हम तोड़ दू? जवानी में कहबे ने करै छलू, आ बुढ़ारी में करै छै I love you. आइयो हमर बुढ़ारी भऽ गेल है। तऽ 5 साल विवाह के भेलै तऽ बुढ़ारी नहि भेलियै? हाँ, देखै छी बुढ़िया सबके छम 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 करे है के, आ हम कहना जुआनी में बूढ़ भऽ गेलू नहीं यौ, अखन एगो धिया पुता नहीं हमरा भेल, हम अखन तऽ बूढ़ भऽ गेलहुँ। तऽ धिया पुता हो जेतै तबे हो जथी बूढ़ बात तऽ पाबै बजै छै। छी अहाँ, बात बजै छी। बाप रे बाप। मन तोरा सबटा आर मान हमर तोड़ि देलक। बैगन आलू के छै? हाँ। आ ई कथी पकेले छी? देखो ई बैगन आलू के तरकारी बनबै छी एहिमे, हैया देखो देखा दै छी टमाटर धऽ के बढ़िया जकाँ देखो। ए, बैगन बड आलू के गमकै छै। तरकारी। अरे वाह। हाँ, टमाटर धऽ के आ रोटी आ भात। हाँ। ताहि पर से की कहलियै गा, एगो बैगन के ना चोखा बना देबै पका के। छोटका बौआ के बैगन के चोखा बड नीक लगै है खाय में, ताहि दुआरे कहलियै पका के बैगन के चोखा बना देबै। आ घर बना के देबे ने करबै चोखा, आ छोटका बौआ के दैला चोखा बनेला अलग छै। अरे अहाँ तऽ कुछो खा लेबै, अहाँ हमर घर वाला छी, लेकिन छोटका बौआ के बिना जब तक ओकर मन पसंद नहीं देबै तब तक ओकरा नहीं बाप रे पटायल बाप, रहत। अखन के से दू नेत सोचै छै, अखन के से दू नेत सोचै अबे दू नेत कथी के? छोटका तऽ केना ने भेलै? छोटका दियोर हमर दुलारुआ है तऽ ओकरा एतबो ख्याल नहीं रखियै। तऽ बराबर ने चलै छै। कथी बराबर? किन्तु हमरो देबै तब ने कि ओकरे खाली दऽ देबै? बराबर कर दियै, कर दी बराबर। राति से किछु बाजैत रहल, अथी करैत रहल। बेसी बुझा दे आग मानदान करैया ने। जाओ अहाँ पैर हाथ धोके जाओ, खाना बनल छै खा ले। ठीक छै, ठीक छै, हम आबि रहल छी पैर हाथ धो हाँ, के। जाओ जल्दी से जाओ। भौजी हमर पसंद के बनेलिए कि नहीं? अरे हाँ या बस देखी बैगन पका लेने छै, जल्दी से एकरा बैगन के छिलका एहि के भरता बना दे छै अहाँ के, मतलब चटनी। आहाहाहाहा। भौजी ये की ये? कहलहुँ एहि के छील के, हाँ। प्याज काट के, हाँ। आ कचका मिरचाई काट के, हाँ। आ बढ़िया जकाँ मथि के दिया चोखा हम अच्छा। खेबै। अच्छा ठीक छै। आ बैगन के चोखा में लमसम हम 10 टा रोटी आइ खायब। पक्का? हाँ। अच्छा ठीक छै, कोनो बात नहीं। अरे जते खाओ, हम बनबै ला तैयार छी। हाँ बिल्डर साहब, हाँ हाँ, हम आप ही के काम के लिए जा रहे हैं ना। अरे आपने कहे थे कि उस जमीन पे हम रेस्टोरेंट खोलेंगे, तो उसी काम के लिए जा रहे हैं पार्टी से बात करने के लिए। देखिए देखिए, पार्टी आ गया, आ गया। हाँ, रखिए फोन, हम बात करते हैं उनसे। हाँ झुनालाल, की हाल समाचार है यो? ओ मनसुखा बाबू। ठीक छियै ने? हाँ, ठीक छी। कहलहुँ अहाँके जे रोड किनारा में जे घरारी यऽ ने, हाँ, छै तऽ। हमरा पास में एगो बिल्डर छै। ओ हमर रिश्तेदारे छै, बुझलियै? बुझलियै ने? हाँ। ओतऽ बस चाहै छै ओ कि एगो अथी रेस्टोरेंट खोलू। ताहि दुआरे कै कट्ठा यऽ ओ? 1 कट्ठा छी। 1 कट्ठा है? हाँ। तो 1 कट्ठा के बदले हम अहाँके 2 कट्ठा दिलवा देब चौरी में, बुझलियै? देखियौ, हमरा कोने तऽ नहि हैत। हमर कन्या भऽ गेलै, हमर भाय भऽ गेलै, दुनू कहि दे तब तऽ भऽ सकैए। हयो, अपना भाय अपना कन्या से की पूछे जेबै? अहाँ बड़ भाय छियै, अहाँ ने सोचबै। आ घर गार्जियन तऽ अहें ने छियै। हम दुनू भाय संगे छियै तऽ विचारे से ने हेतै कोनो काम। अरे अहाँ बड़ भाय छियै, जे करबै अहें करबै। हैं, एहिमे छोट की के एतै से कहू ने। नहि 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 नहि, ओकरो से पूछऽ पड़त अहाँके आ हमरा कनि। अरे ओ छोड़ू ने, हम अहाँके किछु पैसो दिलवा देब, अहाँ चिंता किया करै छी? हम एते पैसा के नहि छी। ओहो बिहारी हमर तैयार हेतै, हमर कनियो तैयार हेतै तब भऽ सकैए। अरे नीक जमीन दिलवाबै छी चौरी में, वो भी 2 कट्ठा, ऊपर से पैसो दिलवा देब। आ ओ 1 कट्ठा घरारी में अहाँ काय ओ काय हमरा कहने नहि हैत, ई दुनू से पुछबै आ तब भऽ सकैए, क्लियर एकदम। ओ अहाँके भाइयो से पूछे पड़तै, अहाँके कनियो से पूछे पड़तै? हाँ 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 हाँ। फिर तऽ ठीक है, निकलू, हम बात ठीक करै छै। छी ठीक अहाँके छै। भाई ठीक से। छै, ठीक छै, पूछि जाउ, लेबै जाउ। अहाँ। बाप रे बाप, नीक बात समझाबै तऽ समझबे नहि करै है। अब जाके ओकरा भायके समझाबे पड़तै, ओकरा कनियाके समझाबे पड़तै। ठीक है, जाइ छियै। चुनल बौआ। हाँ भौजी। कहली कि राशन पानी के सामान खत्म छै कि एहिमे हम सबटा पुर्जी बना देलहुँ हन। तेल, नून, मसाला जे भी सब छै, सबटा एहिमे लिख देने छी। लिअ, लऽ लेब, जाउ। भौजी, कहलू किछु पाइ दियौ ने। पाइ? हाँ। यौ बौआ, हमरा पास में कहाँ पाइ छै, आँय? अरे भैया दै है से राखै लए, ओ वाला लाउ ने। अरे देखियौ, भैया देने छल रखै लए, लेकिन कहते छी जे खाद ताद लऽ लेलकै, गहूँम खेती आरमे छिटलकै ने, इएहमे पैसा खतम भऽ गेलै, तऽ आब नहि छै, कहाँ से दू? ठीक छै, जे पैसा है कन ओ पैसा के हम लऽ लेब। ना। उधारे रखि लेब। ओ मनसुखा बाबू। हाँ। गोर लगै छी। कुर्सी नहीं तऽ कुर्सी नहीं ला ला। की बात छी ने? मनसुखा बाबू, बैसियो बैसियो, हाँ बैसू बैसू। देख। बैसू। अच्छा, कोई बात नहीं, रहने देना। की बात? बात अचानक हमरा घर पर एलियै, कोनो बात? हाँ हाँ, किछु काम छलो, ताहि दुआरे तोरा घर पे एलियो हन। हाँ, कहू ने। कहलियै देख, ई घरारी ने रोड किनारा में पड़ै छै, है ना? हाँ। एगो बिल्डर छै हमरा पास में, ओ चाहै छै कि एतऽ पर एगो रेस्टोरेंट खोलू। ताहि दुआरे ई चाहै छै कि एतऽ से घर उर हटा दिए आ ओ रेस्टोरेंट खोलतै, तऽ की सोचै छी? अयो मनसुखा बाबू, जे घेरारी पर हम बसै छियै, ओ घेरारी हम खाली कऽ कऽ हम जेबै तऽ जेबै कतऽ? अरे जेबही ने कतऽ? फेर एहि एहि घरारी के बदले चौरी में तोरा हम 2 कट्ठा दिलवा दै छियौ ने। चौरीमे? हाँ। एक बात सुनि लिअ कान खोलि के मनसुखा बाबू। हाँ, अहाँ चाहै छियै हमरा रोड साइडमे का ई जमीन यऽ, ई घेरारी यऽ, ओकरा खाली कऽ के हम चोरीमे चलि जाउ? आँय? अरे- हमसब फेर चोरीमे रहै लगब। अरे कौन सी बुरी बात है रे? बढ़िया जमीन छै आ आयल फैल जमीन छै। अरे दू भाई छै, एतऽ पर काय काटे छै 1 कट्ठा जमीन में? हाँ, अरे ओतऽ पर फैल फैल में रहबै, आयल फैल में नीक न रहतै एतऽ से? देखियौ मनसुखा बाबू, अखन हमर बड़का भाई हेबे है कर। आँय? जे भी बात पूछबाके या हमरा बड़का भाई से पूछू, हमरा से नहि पूछू, किया तऽ हम छोट छियै भाई, हमरा अखन नहि शादी विवाह भेल है, हमरा से किया पूछब अहाँ? आँय? अजीब बात है। जे बात पूछे के भाई से रे पूछू हमरा। तोरा बड़का भाई लग गेलियो तऽ बड़का भाई कह कि हमरा भाई से पूछ। हाँ, अब तोरा लग तू कहै छै अपना बड़का भाई से पूछ। अरे तोरा भलाइए के लिए कहै छियौ, सोच ले। देखथुन, अब बड़ छोट अलग बात छै, और कथी हमर भलाई के लेल कहै छथिन? हिनका हिनकर विचार छै कि हम सब रोड साइड के अपन घर घरारी छोड़ कऽ आ चौरी में छाछर में जाकर बसू हम सब। तऽ एहिमे ई बुरी केना- बात कौन सा छै? अरे बुरी बात छै नहि तऽ? आँय, बुरी बात नहि छै? बेसी बुझल अइ हँ। हम सब ई घर द्वार खाली नहि करबै, नहि बेचबै जमीन जथा। अरे अहाँ चिंता किया करै छी कनिया? अरे ई घरारी के बदले, जमीन के बदले जमीन दै छी ने, आ पैसो दिलवा देब अहाँ सब। यौ मनसुखा बाबू, हम कहलहुँ ने, नहि देब तऽ नहि देब हम ई जमीन। आँय? बेसी बुझायल हमर ना भाइयो बेसी सएह बुझायल कहलक, हमहूँ सएह कहि हम रहल कहै छियै तऽ चल जात लोक टलहा बेच कऽ सोना खरीदे ना कि सोना बेच कऽ टलहा खरीदे है बुझलखिन देखू ना कनिया। चल जा बता सब आज तक ना हमरा से कोई ऊंची आवाज में बात नहीं केलके हन आ जे भी केलके ना ऊंची आवाज में बात केलके हन ना उ बहुत पछतेलके हन। की करथिन, की करथिन? हमरा सबके कुचल देथिन? कुचलब तऽ नहीं, मगर जे पार्टी एतऽ पर चाहे छै रेस्टोरेंट हम खोलू, ओ पार्टी बिल्डर छै आ बिल्डर के पास कते पैसा रहै छै से सब अहाँ सबके अंदाजा नहीं हैत। अरे बिल्डर रहो या कुछ रहो, कतबो बड़का पाई वाला रहो, हमरा आर के वैसे सब मतलब नहीं है। बहुते बड़का पाई वाला है तो अपना घर में, हम सब अपना घर में छी, केकरो बाप दादा के घरारी पर बसल नहीं छी, सब के कोई उजाड़ देते कथी छै बेसी बुझै। अरे उजाड़े के बात कहै छी रे बौआ, चुना लाल एम्हरा। यौ, तोहर जाउ कनिया ने के नहीं यौ। समझतौ। अहाँके हम क्या बेर कहू, जब हमर बड़का भाई भौजाई मनाइए कऽ देलक तऽ हम कतऽ से अहाँके हम हँ कहि अरे सकै छी? बौआ, जाउ ने, हम नहि जायब। हमर बात सुन। अरे बड़ा बड़का भाय भौजाई कहै छै ने, एक दिन भाय भौजाई काम नहीं देतो। हैट। जे बुझले ने, इएह भाय भौजाई तो धक्का मारतो। अपन नहि काम देते तऽ पराया हमरा दै है काम। देखबो ना, देखबो ना, आ उ दिन दूर नहीं छौ। ठीक, हम चलै छी, हमर जा, बात जा, नहीं जा। मानला तऽ बात करै लए आयल यौ छै। यौ बौआ, ई तऽ सोच के एलै कि एकरा सबके घर दुआर खाली करबा दू। आँय कह तऽ, आ हम सब अपन जमीन जथा छोड़ि के, अपन घर दुआर छोड़ि के जाके चौरी चाँचर में रहब ग। बड हिनका बुझ अबै छै, हम सब जेना मूर्ख चपाट छी, कुछ बुझही नहीं अबै है। बुझियौ, पाइ से खरीदै लए चाहलकै, पाइ से। हर चीज पाइ एकरा पर लगलै बिकाइ। पैसे में बिका जाइ छै। चलै छी भौजी दोकान। अच्छा, राशन पानी के सामान ले ठीक आ। छै। ठीक ठीक छै। ठीक, चलै छी। कह तऽ, जब तक हमर घर वाला, हमर दियोर, हम सब एक छी, तब तक हमरा सबके बीच में कोई नहीं घुस सकै है आ कोई नहीं केकरो बाल बका कर सकै है। बड़ेल जमीन जमीन खरीदेला पैसा वाला बने। हाँ संतोलिया किया रुचल छै हमरा से? भागै छै किया? लागै जे एकरा हमरा बाकी एगो टॉनिक दिअ पड़त तब ई चरफर हेतै। तते मनहुआयल रहै छै से नहि के आ सुस्त रहै छै। आह, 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 हमर या। ओ झुनालाल भैया। हाँ राजेश, की? कथी करै छ? ए बकरी के कनी देख रहल छी। सब दिन बकरी आर में लगल रहब? की करिए? कहै छै की? हाँ बाज ने। तू एगो एल I सी खोला ल। एल I सी खोला ले? हाँ। एल I सी तऽ कहै छी खोला लै ले। हाँ। भाई से पूछबै तब ने। भाई से की पूछबह? देख, घर परिवार होय, तू जते कमाइ छ, हाँ। जमे तऽ घरे परिवार में चलि जाइ ह। हाँ, से तऽ चलि जाइ छै। आ एगो एल I सी खोला लेबह, हाँ। तो ओहिमे तू 1000, 2000, 3000 महीना के धरबह, हाँ। तो 10-15 साल बाद 5 लाख, 10 लाख, 15 लाख एना के छोड़ेबह। 15 लाख? 15 लाख तक छोड़ेबह। वाह रे बा, बहुते छै रे अथी फायदा। तऽ हम ताहि दुआरे कहै छियै, एगो एल I सी तू खोला ल। कनी विचार कऽ लेबै से ने हेतै भाई साहब? विचार की करबह, तू खोला ल ने। आ नहि, किस्ती कते भरऽ पड़ै छै? तू कते वाला के खोलबे ला चाहे छै? 1000, 2000, 3000, कते वाला खोलबे ला हम चाहबह? तऽ चाहै छी कम से कम जे रकम बेसी मिलतै से चाहै छी। तऽ एना कर, तोरा 15 लाख वाला खोलि दै छियौ। तऽ ठीक छै, तऽ 15 लाख वाला। तऽ ठीक है, छोड़ बकरी के, एनी आब। हाँ। साला दिन प्रतिदिन भाई महगे सामान भेल जाइ छै। आँय, केना गरीब आदमी जीतै से नहि जाइ। की चुनालाल? की? की की सोचली हन? की सोचबै, राशन लऽ के जा रहल छियै। अरे गड़बड़ भऽ गेलौ। गड़बड़ भऽ गेलै? हाँ। कथी गड़बड़ भऽ गेलै? तोरा मालूम नहीं छौ? कथी गड़बड़ भऽ गेलै? कथी मालूम नहि छौ? आँय? मालूम केना चलतौ? अरे तोहर भाय बड़ा चालबाजी केलको तोरा साथ में। हमरा साथे हमर भाय चलकबाजी केलकै? हाँ, तोरा तऽ बुद्धू बना देलको, बुद्धू, आ साफ तू बुद्धू छै। अरे तोहर भाय तऽ 15 लाख के एल I सी खोलबेलकौ हन। 15 लाख रुपया के एल I सी खोलबेलकै, ओहो हमर भाय है? हाँ। ई भैये नहि सकैया कोनो काम करे है हमर भाय तऽ हमरा से पूछि नहीं केना हमरा से पछोड़ में। तोरा से राजू। हाँ मनसुखा भैया। वाह वाह वाह, कतऽ गेल छल? ए गेल छलियै एकरे भैया के एल I सी खोलबे ला। सुनलहीन? हमर भैया के? कतऽ गेल छलहीन? एकरे भैया के एल I सी खोलबे ला। हाँ, एकरे भाय के ना? हाँ, हमही आ कते के? खोलबेलियै। कते के खोलबेलियै? 15 लाख के खोलबेलकै गा। की कहलियै छल? 15 लाख के? ई सब की सुनि रहल छियै? हमर भाय एल I सी खोलबेलकै, हमरा कोनो पता है नहि? आँय? लगे रह, लगे रह। तोरी बोहि। आ ई नहि, एकर भाई एकरा बारे में एते बुराइयो करै छलै, बोलू हमरे रोटी पर पले है, हमरे धन पर रहे है, से सब बहुते रंग के बात कहै छलै गा। कथी कहै छै? हम तऽ समझेबो करली, हौ तोर छोटका भाई है, नहीं एना एना बज। ए हमर छोटका भाई नहीं, हमर कुत्ता है उ, से सब बजै छलै। हमरा कुत्ता रे बौआ कहै छै। कुत्ता बना देलको तोहर भाय तऽ तोरा। अरे देखली की की कहलको तोहर भाय? अरे की कहने छलियो तोरा? आ ध्यान पड़लो हमर बात कि बिसरि गेलही? कहले छलियो ना कि तोरा भाय तोरा पर धक्का मारतो, घर से भगेतो, धुतकारतो। हमर बात के तऽ विश्वास नहीं करे छला बौआ। हाँ, अतबे ने मनसुखा भैया, एकर बड़का भाई जे एल I सी खोलेलकै तऽ की कहलकै, हमर छोटका भाई के नहीं कहिए। अरे तोरी के बुझलहिन रौ, सुनलहिन की कहलकै कि हमरा छोटका भाय के नहीं कहला, कानो कान नहीं खबर होइला, अगर जे खबर हो जेतै तऽ हिस्सा मांगतै हिस्सा। अरे कते चालबाजी केलको तोहरा भाय। इहो कहलकै हाँ। हम अपन छोटका भाई के कहियो बियाह नहीं होय देबै, एकरा से एने माल जाल चरबेबै धुएबै, माले जाल में खाली रखने ए, रहबै। यानी कि तोरा कहे के मतलब नौकर बना के नौकर रखबै। बना के रखबै। बौआ तोहर बियाह कहियो नहीं हेतौ। हाँ। तोहर भाय सोचने हो कि तोरा नौकर बना के रखू, खटबाओ, हाँ। माल जाल चलबाओ, कुट्टी कटबाओ, गोबर उठबाओ। जमे काम करबे ते। हाँ। देखलियै तोहर भाय के चाल बुद्धि। साला की हमरा साथे हमर भाय भऽ के एते बड़का गद्दारी हमरा साथे कर रहल ये आँय, आ हमरा कोनो पता हो नहीं। रो हाँ। माचिस खरेर देलिए हन। हाँ। अब देखिन केना आग लगते। हाँ, सोझे दिन दोरा। तू तो एकदम बढ़िया काम केलही। जेहन तू कहल तेहने कर लिया हम। एकदम मोटिया तेल छिड़क देली। छिड़क देलिया हम। राम जी के इच्छा से एगो एल I सी खोलबेलू। एल I C? हाँ। एल I सी कतऽ यऽ, केना कऽ खोलबा लेलियै, हमरा तऽ पता नहि। ए की कहू, 15 लाख के छै। 15 लाख के एल I C? हाँ, सेहो में अहाँ नाम से। हमरा नाम से? हाँ हाँ। आ दुनू प्राणी के नाम होते ना? अहाँ मान भेलियै, एहिमे नॉमिनी में हम भऽ गेलियै। अच्छा, नॉमिनी में अहाँ के नाम, हाँ, मेन हाँ, हमरा नाम से? हाँ, खूब एल I सी खोलबाबा खूब। ये बाप रे बाप, हम तऽ एतऽ एहि घर के जन बनिहार छियै ना, हम तऽ कुत्ता बिलाइ छियै ना, ताहि दुआरे तऽ हमर कोनो मजरे नहि छै। साला के दुनू स्या बहु मिलके एकदम एल I सी खोलाबा, ई कर ऊ कर, तैया तैया के रुपैया राखा बैंक में, आ हम तऽ एहि घर के कोई नहि, हम तऽ जन बनिहार। अहाँ की बाजि रहल छी? किया बाजै हम छी? सही बात बाजै छियै, सही बात बाजै छियै। तू जे हमरा बिना पूछल एल I सी खोलबे ला एको बेर पुछलक हमरा से? आँय? अरे पूछे के की बात छै से कह। आहाहाहा, सही बात कहलक। तू हमर कोई छा, हम तोर कोई छिया? केना नहि कोई छै? कोई नहीं छियै तऽ हमरा से की केना तो भाई भेली तऽ केना नहि? साला के यही हम सोचते पहले से हमारे साथ हमारे भाई और भौजाई गद्दारी करेगा, तो ऐसा बातें नहीं करते हम। हाँ? तोर सोच गलत छौ, तोर सोच गलत छौ। कथी हम गद्दारी की बात अहाँ सब करे, हमरा कुछ समझ में नहीं आबि रहल यऽ। साला के मुंह पर बौआ बौआ, पीछे से गाड़ छेबैया सब मिलके। हाँ, तू गाड़ कथी छेबै छौ से पटकै छियै ते? केवल ना किया हट, बोलै छी अहाँ बौआ? पिनकबै नहि, पिनकबै नहि। जा जा। यार। हट, हमरा एखन बंटवारा कऽ के लाबऽ। बंटवारा कथी बंटवारा कऽ के? हम नहि रहब एक साथ। अरे कथी बंटवारा बहुत करबै? बंटवारा होइ छै। कथी होइ छै बंटवारा? बाट सोझला ली धरे। ये तू दाइ दाइ खाइ क्या समझ? जा जा, खून भऽ गेलौ। हट, सीधा फाड़ि देबौ। किया लड़ि रहल है? हमरा हमरा सुन काट लगा दे पाइ काट तऽ देबो तोरा तै घड़ी। तू लोग काटि देबौ। देबौ से सोच ले। देखबै तू? हाँ देखबै रे। देखबै। जा जा, होइ छौ की रे? हाय। हमरा साथ गप्पा। नहीं कथी कहै छी, कला सन के जा सब दुनू साथ रहू। हट। अरे हट जा। या बौआ। काटि देबौ। कथी काटबै या कथी काटबै? कथी छै यो? कथी भेल अहाँके? कम से कम बात तऽ बुझू। अरे दुनू साला के चोरिया चोरिया के राशन पानी हम आनी हैं? आ दुनू श्याम बहु मिल के एकदम तैया तैया के बैंक बैलेंस करेगा, एल I सी खोलवाएगा। देखो पहले अलग अलग बैठू। हाय, हाय, कथी अलग? एल खोलेला से विकास हेतै व्यक्ति। अरे चुप हो अहाँ। विकास हेतै। मिलतौ पाइ, मिलतौ तऽ तोरो दऽ देबौ। अरे तुम ही दोनों ने मिल के हमको बियाह नहीं करवाते हो। कथी विवाह नहीं होने देते हो? केहन हमरा बात करै किया छियै? एहन मन में पाप रचने? हाय, मन में पाप तो यहाँ नहि नहि, हमरा नहि छै, तोहर सोच गलत छौ। लोभ है लोभ। अरे कथी के लोभ साला है? के छोटका भाई के एकदम अरे जन शांत बनिया रहब अहाँ, शांत रह, शांत रहब। आँय? की भइके पिलकै? ओतऽ घौलक बाजल गा दुनू लड़ने जा है, खूना खचरी करे तैयार भऽ गेल, बंटवारा करे है के कथी ले हमरा बंटवारा करबै या? हमरा आधा दी चाहिए। कथी ले करबै आधा दी? हमरा जई ले करू, हम अपन अलगे रहब, हम अरे अलगे कौन रहेंगे। बियाह साला नहीं होए देलक, कथी? गांव समाज के लोग सब है ना, वो सब हमको बियाह करवाएगी। हम अच्छा। अपन दुनू से बोल हम सब मर गेलियै आँय? अपना सिया से बढ़ि कऽ अहाँके मानै छी, ओकरा से बेसी अहाँके मानै छी। बात हमको क्या मानते हो? कथी ने क्या मानै मानते छौ? हो? अरे हर अहाँ चीज पे बौआ बौआ के खीबै छौ। और अहाँ कहै छी L I C L I C L I C. हाँ एलआईसी करवा लेलकै हमर घर वाला तऽ की भऽ गेलै ओहिमे पैसा भरतै जहिया पैसा छुटतै तहिया तीनू केने होतै यार कि हमर अकेले भऽ जेतै ए गे खेल खेलै छै मौगी सब गे चमचिकनी गे तोरा तऽ पटिया पर आलो के हमर हाय केहन बात हम एहि घर के कुत्ता बिला गे केहन बात करै छी अहाँ हमर पटिया पर है अगर हमर एहन हमरा मन में एहन सोच रहते ना साला के तो कोई- कहियो कुछो करबे नहीं करती ना चुप। देखभाल करती मुंह में राम राम बगल में छुरी हाय बाप रे बाप मुंह पर बउआ बउआ पछोर में कुत्ता बिलाई हमको कहेगा हाय के कुत्ता बिलाई कहला हमको बियाह नहीं होने देगा हमको ऐसा ही लेबर मजदूर जका एकदम खटवाएगा गाय महीस चरवाएगा हाय लेकिन आ हम मर जाएंगे तो सारा संपत्ति का मालिक तुम होगे अरे यहाँ के इस के सब कान फूक देला के सब हे! कान अरे एक मिनट हमर घर वाला एलआईसी खोलेलकै तो ई त खाली अपन दुनू के मालूम छले ना से तऽ अपने दुनू को के मालूम छलै अहाँ के एलआईसी के खोलबेला राजेश खोलेलकै अरे उ रजुआ हाँ अच्छा तो ओहि के के छले सिर्फ दुइये आदमी छलियै दुई आदमी छलै? हाँ दुइये आदमी छलियै बाली छलै का ओ ओहि छलै दुई आदमी जतऽ एलआईसी भेलै हाँ ए छट्टल कहाँ के यौ अहाँ के के कहला हमरा के कहत हाँ के कहला हमरा तऽ मनसुखा कहलक हाँ? ओ से एहन दिन एहन राति छौ ई मनसुखा कहला यहाँ के अतबे सब बुझ जाइयो अहाँ के भैया एल I सी खोललकै तऽ बोले छलै सिर्फ राजू राजू बुझे छलै बात आ उ बात मनसुखा तक केना गेलै अब जेना गेल होते जेना नहीं जेना गेल गेल होतै हेतै। जेना नहीं गेल होतै ई रजुआ जे है से मनसुखा के चमचा बेलचा है बुझलियै ना आँय मनसुखे के चमचा बेलचा है उ हाँ भैया के देखियो जबरदस्ती एल I सी खोलवा देला नहीं खोलवा भैया माने छै हम कि अपन प्यारे रहै छियै तब ओ कहलकै नहि खोललियै बहुते अहाँके भैया फायदा कहै छै छलै कि अपन भैया से हमे पूछि के एल I सी खोलबेब तऽ नहि ओ जबरदस्ती खोलवा देलक की भैया से पूछबा एल I सी अहाँके भैया के ओ खोलवा देलकै फेर जाके ओ अपन मालिक के कहलकै ओकर चमचा बेलचा राजू आ फेर ओकर मालिक अहाँके कान भरलक भरलक कि नहि भरलक हाँ से तऽ भरलक मनसुखे ने कहलक हाँ उएह तऽ मनसुखा के कहलकै मनसुखा के आब के कहने थे उएह ओकर कहने चमचा बेलचा राजू कहलकै कि नहि तऽ अतबे सब बुझि दियौ ओ दुनू मिली भगत छै आ ओ दुनू अतबे चाहै है कि एकरा दुनू भाई भैयारी में खुला लड़ा चक्कर दू। करबै के चक्कर में छै खुना कचरी करा दू ताकि दुनू अलग अलग भऽ जाय फट फट बड़ा कर लै आ तब हमरा ओ जमीन खरीदऽ में आसानी रहत बुझलियै बात ओहो एते बात तऽ हम समझबे नहि केलियै सुआइत मनसुखा जखन हमरा घेरलकै उएह बीचमे ओ कहिते छलै आ उएह बीचमे रजुआ चलि एलै अतबे सब बुझियौ अहाँ और अहाँ के घेर के किया बात करत किया कान फूकत आय किया यो बौआ दोसर के बात सुन के एना घर में लड़ाई झगड़ा नहीं करू खूना कचरी की होता दोनों भाई में आपस में लड़बै एगो में से एगो एकरो एगो के मार देबै की भऽ जेतै ओकरा आरके तऽ फायदा है ना आय ताहि दुआरे कहै छी दुनू भाई अगर हिल मिल के रहबै तऽ कोई केकरो बाल नहि बाका कर सकै है अगर दुनू एना जे लड़बै तऽ बीच में तेसर तऽ फायदा उठेबे करतै ना आय सही बात कहलू भौजी आइ जाके हमरा आँखि खोलि देलहुँ अहाँ आँखि खोलि देलहुँ कि दोसरके बहकावामे आबिके दोसरके बात सुनिके हम अपन राम सन के भाई के ऊपर हाथ उठा देलहुँ भला बुरा बुरा कहि देलहुँ औरत बे बहुत बड़का आ जब तक अहाँ दुनू भाई के बीच में हम छी तब तक घर में कुछो नहीं हम होय देबै झगड़ा लड़ाई कुछो नहीं होय देबै आइ देखियौ। दुनू भाई के हरदम मिला के रखब कियाकि घर के घरनी हम छियै हमरे हाथ में हर चीज है केकरा केना के रखे के है नहीं रखे के है भैया भैया जे गलती भेल हेतै माफ कऽ दिअ भैया हम तऽ माफ कहिए देलियौ मैं एते बहुत किया बड़का उठा गलती गेली दोसर बात पर खुना कहै खतरा के चक्कर में उएह रजुआ हमरा कहलक से तोहर भाय पछोर में तोरा गाड़ि दै हो बुझियौ कुत्ता कहै हो अरे बाप रे बाप। कोई हमरे रोटी पर पलैया ओकरा जन बनिहार जकाँ खटेबै माल जाल चरेबै ओकरा बियाह नहि कऽ देबै से बुझियौ से सब कहैत रहो तोर एहन भाय कहियो अहाँके ओकरे बारेमे बात में आबि के आइ देखियौ आइ तक अपना सब एना होइ छलै कहियो सही बात कहलक भैया कतौ जाइ छलहुँ एक साथे जाइ ई छलहुँ आबै सबटा छलहुँ साथे। षड्यंत्र है अपना सबके जमीन ताहि हड़पै के दुआरे खातिर। लोक लोकके कोई कुछ कहे तऽ ओकरा बात में नहि आबि आबैके चाही कहियो नहीं आबे के ओकरा चाही। बात में नहि ककरो से झगड़ा लड़ाई करे के अगर चाही जखने ओकरा बात में आबे तखने घर फुटक जात अलग अलग भऽ जात बिखर जात घर सही बात कहैया हमर भौजी सब्सक्राइबर बाबू सही बात कहैया आइ देखलियै आइ दोसरके बहकावामे आबिके दोसरके बातमे आबिके आइ अपन भाय भौजाइसँ लड़ाइ झगड़ा करे लगलियै आँय आइयो दूगो में से एगो हेबे करते, या तऽ ई हमर कपार फोड़ि देतै या तऽ हम भैयाके कपार फोड़ि दैतियै। या नहि होइतै, या तऽ ई मरि जैतै या तऽ हम मरि जैतियै। एहिमे फायदा ककर भेलै? ककरो फायदा भेलै? घाटे घाटा भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे कोनो बात रहए तऽ पहिले बुझू समझू, घर पर राय बिचारलू एक कट्ठा बैसके, तकर बाद कोनो बातके आगाँ बढ़ाउ। ई नहि कि दोसरके बहकावामे आबिके आ नहि तऽ झगड़ा लड़ाइ कऽ लू, कपर फोड़ी कऽ लू आ सब गोरा अथी भऽ जाउ, फूट भऽ जाउ। एना कखनो नहि करब। जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।